एके बेर चाहब जे हमसब आब श्री बबलू झा जी के 1 मिनट में सुनि ली। एहिके बाद जे छै से हमसब ताली बजक चाही श्री बबलू झा जी लेल। आदरणीय हमर सबके एमएलसी साहब, एहि मिथिला के लाल एवं हमारे बेनीपट्टी माटि पानि के सुपुत्र गुलाब बाबू जी, हमारे छोट भाई इंस्पेक्टर साहब बलराम बाबू, सरपंच संघ के अध्यक्ष, सब आदमी के तहे दिल से हम स्वागत करै छी मंच पर। और जते आदमी एहि कार्यक्रम में उपस्थित छी सब आदमी के बहुत बहुत धन्यवाद। और एहि मिथिला में जे ई कार्यक्रम भऽ रहल अछि ई एकटा अपना आप में विशिष्ट कार्यक्रम अछि और हमरा जनैत एहन कार्यक्रम आइ तक नहि देखलियै मिथिला में हम। और ई नव एकटा कार्यक्रम के जे ई बच्चा सब जे शुरुआत केलथि हेँ एहिके लेल एहि बौआ सबके बहुत बहुत धन्यवाद और आशीर्वाद। और निरंतर प्रत्येक वर्ष एहि ढंग के कार्यक्रम चले और मिथिला पेंटिंग के और मिथिला के नाम रोशन हुए, एहि लेल एहि बच्चा सबके बहुत बहुत हम आशीर्वाद दै छी। और विशेष समय नहीं लेब, कार्यक्रम बहुत रास अछि, एखन सब आदमी किछु विशिष्ट अतिथि एनाइ सेहो बाँकी छथि, सब आदमी एहिमे समय दऽ और एहि कार्यक्रममे भाग लेलहुँ हेँ, ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद।